एनी जाओ। ये तो चौमुहान है, एनी होते बकरी की एनी होते। हाँ हौआ देखै छी 4-5 आदमी ओइमे बैठल। तखन कुत्ता के नहीं मारी जा गेली हौ? भाग गेलै हौ। देवारा लिए बड़ी दूर हौ। बाँस ने भागि गेल बा। बड़ी दूर भागि गेलै, देवारा लिए बस। आबे सपनौलो छलै सनगोई के पकड़ले। आ भाई कतौ वही गाछी में तू देखबे नहीं केलौ तऽ बड़ मन लगै छलै। एकरा से पूछै छी। ए सर बकरी हेतै टोल पर? हाँ देखियो यही से बड़ ओहिठाम देखियो देवला छलै। ए, ओ टोला में, ओ टोला में बड़ बकरी है। आ देवला छनो है। देवला छनो या? एनी एई में है, एई में, एई टोल में। हां, एई में सीधा। अबे बौकियो से पूछ लेबै कनी, वो हेतै। वाह बौकी ओकरा, हां ओकरो ये बड़ है। मतलब सब ओनी मिल जेतै ने? ई कते में किनलियै या 200 की 300 में? नहीं नहीं नहीं, 2500 रुपया देलकै ओकर। 2500। ठैक लेलक तऽ यौ। ठैक लेलक। नहीं नहीं, ठैक ठका के ना दिन रात के हमरा सब इएह काम है तऽ। हां बात तऽ हम के है कि नहीं, बात तऽ हां ठीक। अरे बाप रे बा, अरे गाँव में कते थाल है यौ। ए गाँव के लोग सब तऽ पता नहीं केना रह जाए। बाप रे बा, ऐसा बढ़िया तो हमार गाँव है, एकोटा थाल नहीं है, थाले थाल है। देखा तो बाप रे बा, बकरी तो अहू दूरा पर दिखाई दे है। देखिए कनी बकरी के। ओ बकरी वाली कोई हो? ओए केना है बकरी? ओ बकरी हाँ हम क्या चाहबै बकरी के देबे के ढीर चाह है तो बकरी बेचबे ना हम। हाँ तो बेचबै कि नहीं? तो हम अपन आबै छी तब ने। ए रस्सी सरिया देलिए बुढ़िया। हाँ तो रस्सी सरिया हाँ तो देह ने ढीरा सब कहै छै, हम आबै छी तब ढीरा। तो केना के केने के दाम कहै छै बेचबै? हाँ बेचबै। अनिया अनिया ओ बात कर देखी। हाँ कहां गोस उस कुछ नहीं जाए काम। हाँ गोस नहीं जाए। कितना दाम कहै छै? एकर दाम भेलै जे 4000। हे 4000 में के लेत है? 4000 में कुछ कम अगर बेचे के है कुछ कम बेची करियो। 4000 एकर दाम है। लेबा तो ला, नहीं लेबा तो देह ने ढीरा चल जा। अरे कहां कुछ होय में जान कुछ नहीं बुझाया बुझलिए? कोई छी तक बुझबे ने करिया दे की तला देह के अरे देह में भिड़ा की होय? कुछ नहीं होना तो लोग कहे पुरनका जमाना वाला हाथ हाँ बुझलिए? देह ढीरा तो ला ला, जे दाम कहै छै ते लेबा तो ला, लेबा तो अपन रास्ता ना पर चल जा जा। कुछ कम बेसी कर दो ना। कते हम ओहिमे नहीं है कम बेसी हुए वाला। 3000 में होता है ना। ए बुढ़िया 3000 में के ले लेबो नहीं करतो ते पाई कोई देबो नहीं ना करतो। 4000 का दाम है कर छोटाल, लेबा तो ला, नहीं लेबा तो बन जा। अरे 1-200 एनी ओनी नहीं होता है? 1-200 कथी हमरा ओकर दाम है तो कथी देबै 100-200? लेबा तो ला, नहीं लेबा तो जा अपन। ए नहीं लेबा तो ना, ये में कोई नहीं लेतो, ये कोई नहीं लेतो तेरे बकरी। ओ बकरी खसी बेचे वाला पानी पानी। हां मोर ज्ञान पा तोर गांव में तो खाली पानी पानी हो। ठीक कहियो, बड़ बारिश भेलै राति। रोड पर व्यवस्था ना पत्थर गिरले। पत्थर उथर गिरले हो। रोड वाले व्यवस्था ना देखो तो पूरा पानी पानी थाल के तोर कन गांव क्या गेले हट और देखै के। ओ बकरी खसी बेचे वाला ओ गांव में बकरी उकरी भेटतै? जा जा उमर एमहर नहीं बकरी बिकाई है। थोड़ा थोड़ा पड़े। हां नहीं साधु संत के दूरा पर बकरी बिकाई है। है एना कला टेटिया का बोले छ? ए, जा जा उमर जा। तो ये नहीं हेतै? नहीं नहीं जा जा उमरे आगा जाके देखाबे जा। नाम हम नहीं कह सकै छ। हां हां हम नहीं कहब नाम ताम। और देखै के टेटिया बोली बुझा जहाँ रोड आते ने तोरा के मुंह कान के केहन टेटिया फेटिया से कहने गेलियो। जा जा। अरे छड़ा तोरा बाप बकरी बेच सौ गांव में काल का तोरा बाप दिया जे बकरी देते सही में? हाँ बकरी बेच में है? हाँ। कौन बकरी है? हो बकरी है दिखा दे। ये देखो ना। कौन हो? यही बकरी तो ठीक है लेकिन बुझै छी गोश्त कम है तोड़े। गोश्त बेसी होते तोरा बकरी में ई बकरी बढ़िया हो, ई बकरी। ई तो बकरी हमर नहीं ना। हैं? यही बकरी देखो कते मस्त बकरी होई अच्छा है। ई ना बेचबी है? नहीं। अरे 2-3 हजार बेची जा तो बेचबे तो बोल। नहीं होता है। तो तू है दाम देकर कभी कि तोर बाप बेतो? हम बाप करते। आए? हम बाप करते। तू अब बजा के देबी लावा? हां। जो लेने आ बाप के बुझली? हां। हम तलब देखै छी तोर बकरी। जो। अब भीड़ भाड़ निकाली हो। नहीं ले तो की है तोरे? हां बकरी लेट जात मर जा। हां बाप हां बाप हम नहीं सुनी है। आए। नहीं सुनी है। जो कत दूर हो जा दूर? हां जा दूर है। तू जो जो बजे जा। हां जाय छियो जाय छियो। तो ही है का। ओते चलो। हां। चलू तो दोस्त कनी बातचीत कइए लेबियो। दादा उ जरा ओनी करे। तारे टोटा के सब के देख ले छी केकरा में कते गोस है। अरे बकरी अड़ो। मार निक बकरी से। अरे तोरे के अरे मामला बा। अहो में बहुत गोस यो अरे तोरे के। हां ई छोड़ा की करता है? भाई जाले तो चला सब के दाम चेक कर लेवा। अरे हे हे कड़कवा बकरी कड़कवा बकरी। आ देखिए आ आ ले एकरो में हां 5-6 किलो त भइया जते की देखै छियै। छोड़ा कखनो एते ताले आई साइकिल पर बैठेले हक। आ ताला बैठे छी आराम से साइकिल पर छड़ा हेतै कि ने, तब बात करबै कखनो हेतै। बाप के जा केना करियै? हौ आइ कहौ। कहाँ बा? हुआ देखन तो हम साइकिल लगेने है। कहियो कि बेचबै केना की है? बेचबै। तऽ कहियो। 5000 रुपया। आँय? 5000 रुपया। ए, बहुते कहै छी यौ, 5000 के सामान नहि होय कते। आजकल जमाना में अहाँके 5000 बहुते बुझाइ हवे। हे, वही कहियो तऽ 5000 के बकरी बुझाय अहाँके है? 4500 में दऽ दियौ बकरी, हटाउ, दऽ दियौ। अरे, 4500 में दूर तऽ नहीं कहे के ए, अहाँ दऽ दियौ ना। बड़ बुझाइ छी यौ, यार, सब को तेसराइत आदमी करत आबे ए, को दऽ दियौ ना, हटाउ ना, दऽ दियौ 4500। दोसराइत आदमी जे कहते जे हमरो पर्दा खाते तब न देब। अरे भय तो हो, भय तो रहो। नहीं, नहीं तो 100 देखियो, आप की कहियो, 100 रुपया और दो। नहीं यौ, हमरा सब नहीं देब। अरे, 100 में देबै तऽ दियौ, नहि तऽ जाइ छी हम, चलू। नहीं नहीं, अहाँके लेबा के नहीं है विचार। अहाँ के नहि राखै के है तऽ राखू, आ नहि राखै नहीं तऽ नहीं राखू। नहीं, दऽ दियौ, दऽ दाम दियौ। दर सही से करू। ए, अहाँ के दऽ की दियौ, ए, दऽ दऽ दियौ दियौ, ना। 100 रुपया बढ़ा देता, आप की कहै छी, दू जी कहै छी। ए, सुन नहीं, बकरी नहीं देब। अरे, नहि देबै तऽ राखू अहाँ अपन बकरी, अहाँ अपने लबै लिअ। ए, टका लागै के ओ कहिया? तबे तऽ हट। गेले बाजार, तू कहे दाम कम। दाम कथी कम कम रह? जब भी कहले, जब भी कहले। अरे, राख राख राख। हां, ठीक है, ठीक ए, है। दऽ दियौ ना, वही लऽ लिअ, लऽ लिअ, हे, लऽ लिअ। अपन बकरी नहि देबा। तो रखबे जा जा। ओ तोरी, ए, बकरी खा दियो।